मधुश्रावणी पाबनि दोसर दिनक कथा हम कहि रहल छी। जहन पृथ्वीके रचना भेलै, मनुष्य सब भेलै, तहन पाबनिओ तिहार सब आबऽ लगलै। महादेव कहलखिन कि जे नहि, आब एहि मर्त्य भुवनमे पाबनि तिहार सेहो हेबाक चाही। तऽ सरोवरके कातमे महादेव ओतऽ जा कऽ बैसल रहथि। तऽ पानिभरनी सब गेलै पानि भरऽ लए। ताहि जमानामे तऽ लोक सरोवरमे जाइ छलै पानि लाबऽ लए। पानिभरनी सब पानि लाबऽ लए गेलै सरोवर। तऽ महादेव कहलखिन कि जे आइ पञ्चमी पाबनि छै साओन मासके। चेरियाके कहलखिन, तू जा बस्तीमे सबके जा कऽ कहि दिहक जे आइ माटि आनत, थुम्हा बनायत, कलश राखत, दारिम नीम नेबो से सब आनत, सब गोटा आइ खायत, ओ खीर घोरजाउर बनायत, लावा आ दूध भूजत आ विषहराके भक्तिपूर्वक पूजा करत, तकरा सब तरहक मनोकामना पूर हेतै आ सबटा ओकरा हेतै, कल्याण हेतै। से तू जा कऽ कहि दहक सौँसे टोलमे जा कऽ। ओ आयल पानिभरनी सभके आइ माइ सभके कहलकै, हे दाइ सब, एना एना एकटा बबाजी बैसल छै सरोवर कातमे, से हमरा कहलनि हेँ जे आइ पञ्चमी पाबनि छै, से जा कऽ कहि दहक सभके जे थुम्हा बनायत, लाबा दूध भूजत, लाल फूल लऽ कऽ, बेलपत्र लऽ कऽ, दूभि लऽ कऽ विषहराके पूजा करत, अङ्गना घरके नीपत छछारत, सभटा करत पवित्रसँ। आइ पञ्चमी पाबनिके पूजा पाठ करऽ लए खीर घोरजाउर बनायत तऽ तकरा सभ तरहे नीक हेतै। से नागके पूजा छनि आइ। ओ कहलकै, ताहिमे सभगोटा अपन करऽ लागल, तुरन्त नीपऽ बाढ़ऽ लागल, ओरियान करऽ लागल पाबनिके। आ दू एकटा जे ब्राह्मणी सब रहथि से कहलखिन हेँ, साँप कतहु देवता होइ छै जे ओकर पूजा करब? धुर जो, जे करै छै तकरा करऽ दही, हम नहि करब। अहिना बबाजी कतेक अबै जाइ छै, अहिना बजै छै, हम नहि करब। ताहिपर हुनका सभके कतेक बुझेबो केलकनि जे नहि, कहलकैए तहन करू, हमसभ तऽ करै छी आ तऽ करै छी, तऽ करू अहाँसभ, हम नहि साँपक पूजा जाइ छी करऽ लए। साँप कतहु भगवान भेलैए? ओ नहि केलनि। आर सभ लोकसभ अपन पूजा केलक भाव भक्तिसँ, विषहराके लाबा दूध चढ़ेलक, लाल फूल बेलपत्र दूभि सब पूजा केलक। विषहरा बड़ा प्रसन्न भेलखिन। थुम्हा बनेलक, अपन अङ्गना नीप बहारि कऽ भक्तिपूर्वक सभगोटा पूजा केलक विषहराके। खीर घोरजाउर बनेलक, सब अपन खेलक, नीम नेबो से अपन सब मुँहमे लेलक। विषहरा बड़ा प्रसन्न रहलखिन। आ जे दू एकटा रहथि जे नहि केलखिन, से सब रातिमे जे सुतलथि तऽ ओ मरले रहथि, हुनका विषहरा काटि काटि लेलकनि, सब मरि गेलनि। भोरे चेरिया गेल जे हे गिरहतनी उठू ने, हे मालकिनी उठू ने, तऽ ओ तऽ मरल रहथिन सब, सबके डसि लेलकनि, सब मरि गेलखिन। तऽ ओ उठबे नहि केलखिन। तहन ओ गेल बगलवला सबके बजा कऽ अनलक, आस पड़ोसके लोकके, जे देखियौ ई तऽ उठि नहि रहल छथि। लोकसभ आयल, कतबो हल्ला केलक तऽ मरल मनुख केना उठतै? ओकरा केबाड़ गेट तोड़ि कऽ गेल घरमे तऽ देखलक ककरो हाथमे कटने, ककरो मुँहमे कटने, ककरो देहमे कटने, ककरो पएरमे कटने विषहरा, आ सभ मरल पड़ल। तकर बाद सभ गोटा गेलै तऽ भगताके ओतऽ। भगताके कहलखिन कि जे तोँही कनि विषहराके गोहरबहुन, एना किया भऽ गेलै? तऽ विषहराके भगता गोहराबऽ लगलनि। तहन विषहरा ओकरा कहलखिन कोनो रूपमे जे हमर पूजाके अवहेलना केलक ई पूजा नहि केलक हँ, किछु नहि केलक हँ हमर पूजा, तऽ ताहि दुआरे एकरा एना भेलैए। तऽ तखने तऽ आब एकरा नीक केना कऽ हेतै, ई जीतै कोना कऽ? तऽ विषहरा कहलखिन जे जकरा घरमे ककरो घरमे कनिको हेतै खीर घोरजाउर, से लऽ जा कऽ ओकरा मुँहमे कऽ कनिके लगा देतै, कलशके जल लऽ जा कऽ ओकरा घर अङ्गनामे सौँसे ओकरा देहपर छीट देतै। आ अजुका 15म दिन जे हेतै पञ्चमी पाबनि इजुरिया पक्षके, ताहिमे ओकरा कहिहक तू हमर भक्तिपूर्वकसँ पूजा करत, तखने ओकरा नीक हेतै, नहि तऽ नहि हेतै, फेर अहिना हम ओकरा डसि लेबै तखन। तहन लोकसभ ककरो तकलक, ककरो घरमे पोछन पाछन खीर घोरजाउर रहै, केओ कलशके जल लऽ कऽ आयल, ओकरा देहपर छिटलक, सभके मुँहमे कऽ खीर घोरजाउर लगेलक, सभ जीव कऽ राम राम कऽ कऽ जीव कऽ प्राण आबि गेलै, सभ बैसल। तहन सभटासँ अवगत करेलकै टोलक लोकसभ जे अहाँ जे अवहेलना केलहुँ, विषहराके पूजा नहि केलहुँ, तैँ अहाँके एना भऽ गेल छलए। अजुका 15म दिन जे हेतै पञ्चमी पाबनि, ताहि दिन अहाँ विधिपूर्वक पूजा करब विषहराके, तहन अहाँके नीक हैत, आ जँ से नहि करब तहन अहाँ जहिना छलहुँ हेँ तहिना भऽ जायत। तहन ओ ब्राह्मणी कहलखिन नहि, आब हम दौड़ब नहि करब, हम बुझि गेलियै विषहरा भगवती छथिन, भगवान छथिन, से हम करब। तकर बाद 15म दिन जहन फेर पञ्चमी पाबनि एलै तहिया ओसभ खीर घोरजाउर बनेलथि, अङ्गना घर निपलथि धोरलथि, थुम्हा बनेलथि, लाबा दूध भुजलथि, नीम नेबो खेलथि आ भक्तिपूर्वक विषहराके पूजा केलथि। तहन विषहरा प्रसन्न भऽ गेलखिन। तऽ उएह सब मरे ब्राह्मण कहेलखिन। एखनो आइ काल्हिमे मरे ब्राह्मण बहुत गाँवमे छथि, तऽ जे सब नहि केने रहथि ओहि दिन से दोसरा दिन केलखिन, उएह मरे ब्राह्मण भेलखिन। इएह भेल पञ्चमी दिनका एकटा कथा। आ दोसर कथा अइ सतीक जन्म। ब्रह्माके बेटा रहथिन दक्ष। दक्ष बहुत एकर तऽ बहुत सती संहितामे शिव महापुराणमे बहुत एकर वर्णन देने अइ, बहुत पैघ अइ कथा, हम शॉर्टमे कहि रहल छी। तऽ ब्रह्माके बेटा रहथिन दक्ष। दक्ष बहुत दिन तक तपस्या केलखिन जाकऽ भगवतीके। तऽ भगवती प्रसन्न भऽ कऽ ओतऽ प्रकट भेलखिन हुनकर तपस्यासँ। कहलखिन की वरदान मङ्गै छह से माँगह। हम वरदान इएह मङ्गै छी जे अहाँ हमर बेटी बनि कऽ हमरा घरमे अहाँ आउ। तऽ माता कहलखिन ए तोहर तपस्यासँ हम बहुत प्रसन्न छी, हम आयब, लेकिन कनिको अपमान हैत तऽ हम रुकब नहि, हम तुरन्त विलीन भऽ जायब। ठीक छै, लेकिन कहावत छै क्षतिके आगू मति नहि। जेना भगवती कहि देने रहथिन तकरा ध्यानमे रखिते दक्ष से नहि रखलथि ओ। एहिना होइत होइत जहन घरपर खुशी भेल, खुशी भऽ कऽ आयल तऽ सतीके मायके नाम बिरनी रहनि। तऽ आबि कऽ स्त्रीके बिरनीके कहलखिन जे हमरा भगवती कहि देलनि, भगवती एती हमरा घरमे। तकर बाद हिनका बिरनीके ई गर्भमे रहलखिन सती, तऽ बेटी भेलखिन ई भगवती जगदम्बा। तऽ आन बच्चा चें चें करैत जन्मै छै, शिव शिव करैत जन्मलखिन। सब चारू कातसँ कहऽ लगलै, चारू कातसँ जे देखियौ बच्चा तऽ मुँह बजै छै, लेकिन ई तऽ भगवती रहथिन तऽ शिवके रहथिन तऽ शिवे कहितथिन ने। एना होइत होइत जहन समय बीतऽ लगलै तऽ 5 सालके जहन भेलखिन सती तऽ चलि गेलखिन तप करऽ लए, तपस्या करऽ लए, शिवके तपस्या करऽ लगलखिन महादेवके। तऽ बहुत दिन तक जहन तप केलखिन तऽ ई तऽ निराधार रहि कऽ तपस्या केलखिन, पानिओ पी कऽ नहि, फलो खा कऽ नहि, निराहार रहि कऽ तप करै छलखिन। तऽ महादेव प्रकट भेलखिन, कहलखिन हे सती, हम अहाँके तपसँ बड़ा प्रसन्न छी, वरदान मांगू। तऽ हम वरदान की मांगब अहाँसँ, अहाँ हमर स्वामीके रूपमे से रहू, हम सएह एलहुँ हेँ जे अहाँके स्वामी बनाबऽ चाहै छी अहाँके, ताहि लए हम एते तप केलहुँ हेँ। महादेव कहलखिन ठीक छै। तकर बाद सप्तऋषिके भेजलखिन हेँ, ओ आबि कऽ दक्षके कहलखिन हेँ। तऽ एक ग्रन्थमे देने अइ जे विधिपूर्वक सतीके सङ्ग महादेवके बियाह नहि भेलनि, तैँ सती शिवके सङ्गमे नहि रहलखिन। तऽ से भेलै। तकर बाद हिनकर बियाह भेलनि हेँ। बियाह भेलनि हेँ तहन सती गेलखिन हेँ शिवके सङ्गे ओतऽ कैलाश पर्वतपर। तऽ जहन रहऽ लगलै थोड़े दिन, तऽ थोड़े दिनके बाद से महादेवक सङ्गे विदा भेलै। महादेव कहलखिन चलू सती जाइ छी अगस्त मुनिसँ हम भेँट करऽ लए। तऽ दुनू गोटा जहन अबै छलथि तऽ मार्गमे देखलखिन जे राम लक्ष्मणके हाथी हासीते हासीते करैत चलि जाइत। तऽ हुनका महादेव प्रणाम केलखिन एना कऽ, महादेव रामके प्रणाम केलखिन। तऽ ई कहलखिन जे अहीँ छी तीनू लोकके दानी, तीनू लोकमे तऽ अहाँसँ पैघ केओ नहि छै, तऽ अहाँ किया हुनका गोर लगलियनि तपस्वीके? आ तऽ ओ इष्ट छथि तैँ हम हुनका गोर लगलियनि, इष्ट देवता छथि तैँ। तखन बात छै हिनका एकदम मोनमे हुअ लगलनि जे नहि हिनकासँ पैघ तऽ केओ नहि छै, तऽ ई गोर किया लगलखिन? तहन कहलखिन कि जे ओ भगवान छथि हमर, तैँ हम हुनका गोर लगलियनि। आ तऽ एकर कोना कऽ हम बुझबै? तऽ अहाँ हुनकर देख लियौन परीक्षा कऽ कऽ। महादेव गेलथि हँ आगाँ कैलाशपर आ सती एलथि इम्हर सीताके वेशमे आबि कऽ रामके आगूमे आबि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। कि राम हिनका प्रणाम केलखिन, कहलखिन हे माता, अहाँ एसगर किया विचरण करै छियै जङ्गलमे? हमर इष्टदेव कहाँ छथि महादेव, जे अहाँ एसगरे तऽ विचरण कऽ रहल छी? तहन हिनका लाज भऽ गेलनि, लज्जा भऽ गेलनि, एकदम लज्जित भऽ गेली। तकर बाद किछु नहि बजलखिन हुनका, ओहिठुमा ओतबा बात कऽ कऽ रहि गेलथि। तकर बाद की भेलै तऽ सती बहुत लज्जित भऽ कऽ जहन ओतऽ ठाढ़ रहथि किछु हटि कऽ, तऽ देखलखिन राम अपन लीला देखा देलखिन हिनका। राम लक्ष्मण बीचमे सीता, तीनूके देखलखिन ठाढ़ देख कऽ आओर एकदम असम्भित भऽ गेलै जे बाप रे बाप, ई तऽ साक्षात भगवान छथि। तहन हुनका प्रणाम केलखिन हँ सती रामके। आ ओतऽसँ एलथि हँ कैलाश पर्वत पर, तऽ शिव बैसल छथिन, महादेव तऽ अन्तर्यामी, केओ चोरा कऽ कोनो काज करत महादेव सभटा बुझि जाइ छथिन। तऽ महादेव बैसल छलथि ओतऽ, तऽ एलखिन हुनका लगमे, प्रणाम केलखिन महादेवके। तऽ महादेव कहलखिन जे अहाँ परीक्षा लऽ लेलियनि भगवानके, आ तऽ हँ अहीं जकाँ हमहूँ हुनका प्रणाम कऽ कऽ एलियनि। ई नहि कहलखिन हम सीताके वेशमे गेल छलहुँ, अहीं जकाँ हमहूँ हुनका प्रणाम कऽ लेलियनि आ चलि एलहुँ। आ महादेव तऽ सभटा बुझि गेलखिन। तकर बाद महादेव बड़ा दुखी भऽ गेलै जे हम जँ एहन गलत काज करब तहन तऽ किछु नहि, सभ गलते भऽ जेतै। महादेव एकदम ध्यानमे ओतऽ बैस रहलथि, राम नामके जप करऽ लगलथि। तकर बाद सती एलथि, आबि कऽ अपन गृहमे आबि कऽ बैसलै। किछु दिनके बाद जहन महादेवके ध्यान टूटि गेलनि तहन महादेवके सन्मुख गेलखिन सती। तऽ महादेव हुनका वाम भागमे नहि देलखिन बैसऽ लए, किया तऽ ई सीताके वेशमे राम लग गेल रहथिन, तैँ सामनेमे हुनका आसन देलखिन, बैसू अहाँ। तऽ बैसलखिन सती। तकर बाद ई राम नामके पूरा गुणगान करै छलखिन, रामक कथा सब कहै छलखिन, सती गोर लागि कऽ सुनै छलथि। ओहिठमा देखलखिन आकाश मार्गसँ रथ सबके चलि जाइ। तऽ कहलखिन कि हे महादेव, ई सब रथ सब कतऽ जा रहल छै? तऽ महादेव कहलखिन दक्ष प्रजापति यज्ञ कऽ रहल छथि, ओहिमे ई देवता सब सब जा रहल छथिन। तहन हिनका कथामे मोन की लागितनि, कहलखिन तहन तऽ हमहूँ जायब। महादेव कहलखिन अहाँ नहि जाउ, बिना बजेने लोक नहि जाइए, जँ जायब तऽ ओतऽ अपमान हैत, अपमान हैत तहन अहाँके नहि रहल हैत, तेँ अहाँ नहि जाउ। बहुत तरहे बुझा कऽ कहलखिन, लेकिन ई नहि मानलखिन, कहलखिन हम जाइएके छोड़ब। तहन हुनका किछु गणके सङ्ग लगा देलखिन, कहलखिन जाउ तहन जायब। तऽ ओतऽ जँ गेलथि तऽ ओतऽ देखलखिन एतेक भारी यज्ञ होइ छलैए जकर वर्णन नहि कयल जा सकै छै। एक एकटा देवता सब आयल छलखिन हेँ। अही जे गेलथि ओतऽ तऽ हिनका केओ टोकबे नहि केलकनि, खाली मायेटा हिनका टोकलखिन आ बहिन सब देख देख कऽ हँसै छलखिन जे बिना बजेने ई चलि एलथि। आ दक्ष जे रहथिन से खाली महादेवके आलोचना करै छलखिन। सब भगवानके ओतऽ भाग लागल छलनि, प्रसादी पूजा सबटा, महादेवके नहि छलनि हेँ। कोनो पूजा लोक करैए, जाबत महादेवके पूजा नहि करैए ताबत कोनो पूजा केलाके फल नहि होइ छै। महादेवके किछु नहि देखलखिन, बड़ा दुखी भऽ गेलथि। कनी काल तक रहले, जब गेले तऽ दक्ष लगमे तऽ महादेवेके निन्दा करऽ लगलखिन आओर मोनमे हिनका दुःख भऽ गेलनि। कहलखिन हे ई शरीरके हम राखि कऽ की करब, एकरा आब हम त्यागित कऽ देब। ओतऽ ई बैस रहलथि ध्यानमे महादेवके कऽ कऽ, हे महादेव हमरा सहन नहि भेल, अहाँ हमरा मना केलहुँ लेकिन हम तऽ चलि एलहुँ एतऽ, हमरा सहन नहि भऽ रहल अइ, हम शरीरके त्याग कऽ रहल छी आ अगिला जन्ममे से हमर अहाँ पति भऽ कऽ रहब, हम एतबे अहाँके कहि कऽ तकर बाद हम शरीरके त्याग कऽ रहल छी। हुनका देहसँ आगि उठलनि सतीके, ओहिठमा जरि गेलखिन सती। एकर यज्ञ एकदमसँ ध्वंस भऽ गेलै। महादेवके जखने पता लगलनि कि एतऽसँ पठेलखिन सबके गण सबके जे जो देख गौ, तऽ ओतऽ जँ गेल तऽ देखलक एकदम चौपटनाथ गिरधारी भेल। तखन महादेव गेलै एतऽसँ तेहन कऽ सरायके फेकलखिन महादेव जे दक्षके गर्दनि कटि गेलै। हाहाकार भऽ गेलै सौँसे जे बाप रे बाप, दक्षके गर्दनि कटि गेलनि, आब की हेतनि? तहन विष्णु भगवान गेलखिन, विष्णु भगवानके कहलखिन महादेव जे बोतोके मूड़ी आनि कऽ हिनका लगा दियौ। तऽ बोतोके मूड़ी आनि कऽ हुनका लगा देलकनि दक्षके। तैँ महादेवके पूजा कालमे ब्रू ब्रू जे कयल जाइ छै ओहि दुआरे महादेव हँसऽ लगलखिन तखन, आ ओ एकदम बोतोके मूड़ी लगा देलखिन तऽ बोकिया लगलखिन ओ। आ सतीके जे शरीर रहनि तकरा महादेव उठा लेलनि एहि पर कऽ, आ जगह जगह पर हुनकर जतेक अङ्ग रहनि ताहि अङ्ग सबके ओतऽ कऽ कऽ ओ खसल गेलखिन। तऽ नैनीतालमे जेना आँखि छनि भगवतीके, जहाँ जहाँ हुनकर छनि सिद्धपीठ तहाँ तहाँ सबटा छनि। एहि तरहे भेल सतीके कथा। ई दोसर दिनक कथा भेल। तेसर दिनक आब हम काल्हि खन कहब।